राखू ने ओकरा। देखियौ गलत कऽ रहल छी, गलत कऽ रहल छी। हम देखै एली तऽ मारे मारे किया छियै बाबू? भैया छै ने, चल ने। घरो पर बजैत रही। बम्बई में बियाह करा दै छै। गोली किया नहीं खिया देली? गोली खिया? बम्बई में बियाह करा दै छै ऐश्वर्या राय से। हाँ, ओकर बहिन छै कुमार। काल के देखब काल के काली बात खोट में नहीं रह, चल चुपचाप। कनी जल्दी जल्दी बिछाओ, कुटुम सब आबे वाला है। अरे जल्दी जल्दी बिछाबी ना। फोन सेहो केने छलखिन जे हम की कहै छै, पहुँचैये वाला छथिन। पहुँचे वाला। मामी, सब ओरियल यऽ? सब कुछ ओरियाल छै। अहाँ सबके कहै छी तऽ वाह बात नहि बुझल। अथी और तैयारी है ना, नाश्ता और सब कुछ तैयारी तैयारी है छै ने? बुझलियै? आ आ आ, आ, नमस्कार नमस्कार नमस्कार। प्रणाम खुश प्रणाम। रहो, खुश रहो, नमस्कार। आओ बैसो। प्रणाम। बैसै जा जाओ, आउ। बैसू बैसू। अहूँ बैसू। बुआ गौरी, पानी और लाबा तऽ। आ, पानी उनी नहि ने आउ? पानी लाबा। और कहियो कुशल? हाँ। बढ़िया। रास्ता केना कटले से कहू। अरे कनि मनि दिक्कत तऽ होइते छै ने। आब कतहु यात्रा पर निकलियौ तऽ आ कनि मनि दिक्कत। हँ ना, ठीके ठाक छै। ठीक रहलै ने? हाँ हाँ। खेती बाड़ी से नीचे छी? अखन नहि भेलहुँ हँ। नहि भेल? हँ। नहि। दहन पानी दहन। रवि तवि सब पानी छीट पिए रहल जाउ। छी। हाँ। हाँ। आ नाश्ता करू, तकर बाद आगे के गपशप होइत रहतै। अच्छा अच्छा। अच्छा, आबे अच्छा, कोई सुनू दिक्कत ना, आर तऽ नहि भेलनि? नहि चिन्हलियै। ई हमर परिवार भेल, ई हमर भगिनी भेल। अच्छा अच्छा। छोटकी भगिनी आ बड़की भगिनी के जे है से बात विचार आगे बढ़ते। अच्छा, ओ भेगनी हेथिन जे? हाँ हाँ, लड़की भगिनी हेता। अच्छा सुनू ने, लड़का कोन छथिन? ई जे छै से लड़का भेलखिन। अच्छा अच्छा। हाँ। हमरा वाला ओ लड़का छथिन। आ हाँ ई भेल लड़का के भाई बड़का। बड़का भेलखिन। अच्छा अच्छा, हमरो दूगो बस भगिनी है हमरो। हाँ, दूटा लाल हमर, बस इएह दूटा अछि। ओ अहाँ पिताजी भेल? हाँ हाँ। ठीक छै तऽ पानी उनी पीउ ने, नाश्ता सब करू ने। ठीक है छै, हाँ। नहि नहि। काज आगू लड़का बढ़ेतौ के ने। नाम तऽ हम बुझ बौआ। हाँ, पूछै छियै पर कनि तबे ई सब नाश्ता तऽ होइमे दियौ। नाम उम पूछै छियै, नाम एलखिन तऽ अच्छा कनि चलू, आ कहि देलियै कि एकटा जे छै, हाँ। नहि, एकटा किया, सबटा आ खा। नहि नहि, ठीके छै, ठीके छै। आ कहलहुँ अपने जे घर छियै। आओर अगर अहाँके किछु पुछबाक हुए तऽ इएह लड़की छथिन आ लड़का छथिन, अपन जे कनि करऽके कनि छै। जल उल पी अच्छा, लिअ, पहिले अहाँ तखन सब कनि पूछै छियै। मुँह जुठा लेथिन, तकर बाद तऽ पूछा पूछी होइते रहतै फेर। अरे लेना रिश्ता देना तऽ के एगो है। मतलब हेबे हेबेटा करतै। हाँ। देखियौ, जातिनामा जे होइ छै अहाँके, चाय पानी स्वागत, कम से कम पानी तऽ होबाक चाही आ नाश्ता, गप हेबे करतै। आ ई अहाँ किया ने बौआ पियै छी? अहूँ पियू ने। लजाइ छथिन। होइ भऽ गेल। नहि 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 लजाउ। बौआ। खाउ पिउ। की नाम भेल अपने के? कालू कुमार। पप्पा के? घंटी दास। चचा के? चचा के मोहन दास। दादाजी के? विष्णुमोहन दास। कोन गाँव रहै छियै? शिवनगर घाट। पोस्ट? शिवनगरे पड़ै छै। जिला? मधुबनी। पढ़ाई लिखाई? बी ए केने छी। बी ए केने छथिन आ बहुते ठाम जे अप्लाई तप्लाई केने छथिन। हाँ, कए ठामसँ जे हइ से ज्वाइनिंग अथी इंटरव्यू लेटर, हाँ, इंटरव्यू लेटर सब ई सब आयल छै आ कतहु ने कतहु सेट भइए जेथिन। अच्छा, हम तो सब कुछ लड़का थोड़ा पढ़ाई लिखाई के मतलब आइ काल्हि में लोग एजुकेशन में जाए है, पढ़ाई पर जाए है। हाँ। तो अथी पर नहीं जाए है रो सुंदर पर। हिनका पास गुण से भरपूर है, बुझलिए? पढ़ाई लिखाई। आब अपने के अगर कुछ पूछबाक हुए, कोनो डर हुए तऽ पूछि सकै छी। आब हम की लड़का पूछबै? अहाँ तऽ सब कुछ पूछे लेलियै तऽ हम कथी पुछियै से कहू। लेन देन के बात करू। लड़का पसंद? लड़का पसंद यऽ? हमरा लड़का तऽ पसंद है बुआ। आब कहलहुँ की, अरे लड़की पहिले पहिने देखाउ ने, लड़की एक तकर बाद ने देखा लेन देन के देलियै बात। तऽ लेन देन कहू ने। बड़का भाइयो रहतै तऽ ओ सेट खेतै। देखियौ, कुछो फुद फुदैयो ने, जे भी बात है जे सामने में छै से कहियौ। देखियौ। शादी बियाह बार बार आ- नहीं होय, हम- एक बेर बियाह शादी होय है। आ हम बुझि गेलहुँ अहाँ अहाँ सबके अरे कथी के आपस में हम सस्पिशन सब है। एनाहिते अपना में बातचीत अरे करै। रंग रंग के बात करै छै। नहि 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 परिवार कुछ कहल कहै जाय। छला। हम बाप पर गेल छियै, ई my पर गेल है, माइयो पर सियामे है, ताहि दुआरे भऽ गेलै। नहि, ओ कोनो बात नहि छै। चलू, कारिया गोर तऽ बौआ संसारे बुच्ची के है। नेने आबू। जाउ बुआ, ओहि सबके लेल दिक्कत है, बुझलहुँ? अच्छा, जाउ, पहिले लड़का बाजी लड़की नहि पसंद करू। हाँ, ओकरा हाँ। पसंद है। तकर बाद लेन देन के बात। लेन देन के बात आगे हेतै। हाँ, पहिले बुझलहुँ? सौदा पसंद होय तकर हाँ। बाद ठीक, ने ठीक, दाम ठीक। भिरो। आ ई बौआ की करै छथि? आँय, ई तऽ जॉबमे छथिन एखन। हाँ। कोन जॉब? लेटर ज्वाइन नहि केलखिन हँ, लेटर एलैए। से तऽ हिनका मतलब हिनका कोन जॉब भेल छनि? आ हिनका? हाँ। एखन जॉब भेलैए नहि, जॉबके चिट्ठी आयल छै, जेथिन जॉब करै लए। ज्वाइनिंग लेटर आ गेलै, बस हाँ, ड्यूटी पर joining। जाइ के है मास्टर में। मास्टर में तब तऽ बढ़िआँ बात छै, भाइयोके तब तऽ ओहीमे भी। आबि गेल। आउ बौआ, बैसू। बैसू। देखियौ नाम लड़की भेलै? इएह भेल। लाली कुमारी। बाबूजी के? बाबूजी के बोरा दास। दादाजी के झोरा दास। घर हारमोनिया। पोस्ट ढोला। थाना झाल। जिला दरभंगा। पढ़ल लिखल कते छियै? मैट्रिक पास। मैट्रिक पास छियै। ओ मैट्रिक पास कऽ के फेर छोड़ि देलियै कि पढ़िते छियै? छोड़ि देने छियै एखन। इंटर में एडमिशन नहीं करेलियै? एखन नहि करेलियै। बाबू हाँ। तू कुछ पुछबह? आब तो पूछे लगलक तऽ कथी पुछबै हम? पुछियो जे पूछे के है से। अच्छा, घर के काज ई सब पूरा आबैया ने? सब किछु करै। नहि नहि, एकटा होइ छै जे कहि देलहुँ जे सब किछु अबैया। हमर देखियौ, हमर परिवार कनि स्टैंडर्डमे छै। हँ, हमेशा दुनू बौआके दोस्त महिम अबैत रहै छै। हँ, तऽ कहलक माँ गे, आइ 5 आदमीके पार्टी देने छियै, फलाँ चीज बना दही, कनि कऽ दही। तऽ कनिआँ बनि कऽ हमरा घरमे एबै तऽ ओ सब तऽ काज अहीँके कहल जायत। हँ, देखियौ, एहिमे कोनो कमी नहि छै। हम खाना पीना नहि बनाबै छियै। अच्छा, अच्छा। बुझलियै? हँ। जते किचन के काम होइ छै इएह दुनू सम्हारै छथिन। ई तऽ अखन कम आ बेसी इएह सबटा करै छथिन। समझी? बुझलियै? हँ। सब्जी जे खेबै हिनका हाथ के, आहा। लाजवाब। आ बुझलहुँ? जे चीज कहबै ओहि से 12 सब लेल बजे अहाँके शिकायत के मौका नहि मिलत। एकदम एकदम। सुनू ना, 12 बजे रातिमे उठि देखियौ, कऽ कहबै जे एक कप चाय बना दिअ, खाना सबसे बड़ा चीज नहीं होई है, सबसे बड़ा चीज होई व्यवहार। व्यवहार, हाँ। लड़की के व्यवहार देखल जाए गांव घर में, जे सास के सास देखियौ। मानते कि नहीं, इज्जत करते कि नहीं, सुनियौ ससुर के समझी, इज्जत करते कहैके कि नहीं। मतलब स्कूल मतलब कॉलेज छै दूर, ओहि दुआरे हमरा जे छै गाँवे तक छलै अहाँके मैट्रिक के, मैट्रिक करबा के दूर छै तऽ जर जवान भऽ गेलै, नहि जाय दै छियै। गाँवे पर जे छै बना के ट्यूशन पढ़ाबै छियै। नहि, ओ तऽ बचिया चिकन पढ़ैमे एकदम चिकन टैलेंट है, ओहिमे कोनो नहि कमी नहि, एकदम नहि। एकदम बढ़िआँ। बुझलियै? हिनकर हिनकर मम्मी पापा? अहाँ जे बात मम्मी पापा नहि छथिन। हम ही गोद लेने छी, पाल पोस के बड़ा आहा। भगिनी केने छियै, बुझलियै? क्षमा हम चाहब, गरीब नहि, आदमी छी, एते अपने एते सब बात कल्याण नहि कऽ बुझल देबै छलए। तऽ हम कल्याण भऽ ओहिके जेबै। लेल क्षमा चाहै बुझलियै? छी, नहि बुझल छलए। लड़की तऽ हमरा पसंद नहीं है, जेहन लड़का जेहन लड़की। देखियौ, हमरा तरफसँ तऽ लड़की एकदमसँ पसन्द अछि, बुझलियै? आब अहाँ सबके लड़का हमर पसन्द अछि कि नहि से तऽ हाँ, से अपने सब कहियो कि लड़का हमरा तऽ पसंद लड़का पसन्द है। पसन्द अछि। पसंद है। हमरा लड़का तऽ पसन्द। लेन देन के बात कुछ कऽ लिअ। हँ, लेनदेन के बात। हँ, की केना लेबै से कहबै तब ने। से तऽ बाबूजी कहथिन ने, बाबूजी गार्जियन भेलै। कहियो समझी जी। देखियौ, परिवार हमर एकदम स्टैंडर्ड अइ, जमीन जायदाद घर दुआर ओहि सबसँ कोनो चीज नहि। पूरा गाममे सबसँ सम्पत्तिशाली व्यक्ति आ प्रतिष्ठित हमही सब छी। बेसी नहि, 5 लाख रुपैआ दऽ देबै। आ लड़काके तऽ नौकरी हेबे टा करतै, हँ, अगला महीना तक बुझियौ कतहु सेट कर। बेसी नहि, एकटा जे छै मोटरसाइकिल दऽ देबै। बुलेट दऽ देबै। आ बुलेट दऽ देबै, चूँकि पर्सनैलिटी लड़काके देखै छियै ने। हँ, आ सेहो जे छै से कारी रङ्गके देबै, ताकि एकरा पर्सनैलिटी बनै, कनि बढ़िआँ छजै। अच्छा, कारीमे कारिए नीक। समझी? हँ। कनि गरीब आदमी छी, बुझलियै? कनि थोड़े कम कऽ दियौ अमाउंट, कनि कम कऽ दियौ, बुझलियै? आ एगो आओर हमर भैया जे छै भगिनी यऽ, ओहो जे हिनको जे छै 5 साल तक कऽ लेबै, बुझलियै? तऽ कनि कमसँ कम हमर सबके अच्छा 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 अच्छा, तऽ एकटा बात करू ने, अहाँ कते देबै से बाजू। गाड़ी तऽ लेबे टा करब। हँ, रुपैआमे ओही बजियौ। हाँ। बजियौ अपने। गाड़ी 1.5 तऽ लाख रुपैआ, एक बेर सोना नहि नहि आ नहि, एकटा गाड़ी दऽ ए दियौ। बाप। समझी? हे हे हे, कल्याण लाख कऽ दियौ, एगो बेटीके उद्धार कऽ दियौ। एहन बात कहै बुझलहुँ? अच्छा, 1.5 लाख नहि, 2 लाख चलू दियौ। हाँ। बुझलियै? हाँ। आ गाड़ी बुलेट में करिका दियौ, चाहे ललका दियौ, चाहे उजरा दियौ, कोई दिक्कत अच्छा नहीं रह है। दियौ ने, दऽ दियौ कैला। ठीक है। हाँ। आ सोन जे है 1.5 भरी दऽ देबै बस। बुझो रिश्ता पक्का भऽ गेल। हम एहिठामसँ जायब, पंडीजीसँ दिन देखायब। हँ, अहाँके फोन करि देब कि फलाना तारीख के डेट फिक्स भेलै हन, अपना नौता खिला देबै चारू बगल। बौआ, तोरा कोनो पूछ पाछ करऽ के छै? देखा, हमरा तऽ पसन्द है। हँ। आ पूछ पाछ करैके है? तऽ कऽ ले ने जे पूछै छै, हम तऽ हम पूछे यहाँ लेलियै। पूछ पाछ नहि करबो, हमरा साइडमे कनि पूछ पाछ करैके। साइड में जेतै पूछे ले। है। अकेलेमे कनि हमरा पूछ ले अलग ने। बात करे। जे भी पूछै छियै सब पूछि लिअ, हमर दीदी कहि देतै ते। ते बतिया लै ने। सारे तऽ बियाह नहि होइ छै। तोरा समझाओ, कुछ एहन बात होइए जे कनि नहि, शर्म नहि। होइ छै। मतलब लड़का के इच्छा है कि हम साइड में जाके लड़की से कुछ गप सप करी साइड में हौ जाके। मामाजी, हँ। हमरा बुझाइया लड़का कुछो नहि हेतै दीदी के दै दुआरे। अच्छा, ठीक छै, ठीक छै। हँ, इहो सामने अहाँ एक बेर सबके बात कोन- कऽ लेतै हाँ, फेस हाँ। टू आ फेस। कोनो आपत्ति नहि ने? नहि, नहि, कोनो आपत्ति नहि नहि। जाउ बच्चा, जाउ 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 जाउ। जाउ, जे जे जाउ, पूछत जाउ। ने से जो जो बात कऽ के। आते छी हमसब, कोनो दूर जाउ, जाउ, नहि जाउ। छी। से कहू। बैसू बैसू। बैसू ने अहूँ, बैस बौआ बैस। आइ काल्हि जमाना कनि जे छै मॉडर्न भऽ गेल छै ने। हँ। हँ। बैसू बैसू। मॉडले युग के लोको सब छै से कहू, हमरा अहाँके जमाना तऽ पुरान भऽ गेल। पुरान पुरना भऽ गेल। जमाना। हँ हँ। देखैमे तऽ ओना बहुत स्मार्ट छी। कतऽ मैट्रिके तक कहलियै? आगाँ पढ़ैके विचार नहि भेल की? हमरा गाँवमे सुविधा नहि छै। अच्छा अच्छा, हाइटोमे ठीके छै। कनि हाथ उठबियौ ने, दुनू हाथ एना एना उठबियौ। हँ हँ, गिरा लिअ गिरा लिअ। ठीक यऽ। कनि पैर देखबियौ तऽ। लजाउ नहि, लजाउ नहि, ओहो वाला देखबियौ ने। अच्छा अच्छा, कनि पीछे घुमियौ तऽ। शरम होइए? आ पति पत्नी होइवला छियै। हूँ, बड़ नीक बड़ नीक। आओर कनि ढोरी देखाबू तऽ। ई की बजै छी? देखियौ, हमरा ढोरी बड़ पसन्द पड़ै छै, बुझलियै? ढोरिए देख के हम जे है ने सेलेक्ट करबै। वएह दुआरे मम्मी पापा आर लग, भैया आर लग नहि बजै छलियै। कनि देखाबू ने, देखाबू ने। वएह देखेके तऽ हमरा मन तर पर आय। देखलियै ने? ढोरिए देखेलियै? नहि नहि, देखे ला तऽ एलै हन पूरा, लेकिन कनि ढोरी देख के सेलेक्ट करबै, बुझलियै? ओ देखलियै पूरा, लेकिन अहाँके कहऽके मतलब कि पहिने अहाँ ढोरी देखत ली नहि, आ ढोरी के बाद जे नहि, छै नहि, नहि, नाव खोल नहि, देब। अतेक ना, नहि, लिअ, नहि, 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 राख, लिअ, राख। अहाँ अपने खोल लिअ। नहि, हमरा देखियौ। शरम होइ छै। ई की करै छी? शरमाय के एहिमे कोन बात नहि, छै? नहि, देखियौ, अतेक नहि, नहि, देखियौ, नहि। शरमाय के एहिमे राखू, कोन ई बात राखू। छै? अहाँ कहलियै ने सब किछु देखेलियै तऽ हँ, अहाँ हँ। देख सकै छी, देख हे सकै छी। ई की करै छी? देख सकै छी। गलत कऽ रहल छियै। मामा देखियौ। एम्हर भैया। रे, तू लड़की देखै ले कि अलुआ अलुआ किनै ले? तू लड़की देखै ले कि अलुआ किनै ले? बाप रे बाप, हे बजा के एना तऽ बेइज्जत करै छी। पूरा पर बजा के लड़का के मारे छै, सब ठीक बात छै? कनिको अहाँ सबके विचार सब रिश्तेदारी करे ले ना सब। आ, चुप पहिले, चुप। हे, कथी चुप चुप? बेइज्जत केलहुँ। अरे पहिले सुने द। अच्छा, की भेलै? अरे की केलक? बाजू ने। देखियौ देखियौ। अरे पहिले बाजू ने। पहिने कहलक पैर देखाउ, हाथ उठाउ, एम्हर ओम्हर सब, तकर बाद कहिए ढोरी देखाउ। ढोरी ढोरी देखाइए। एहनो कतनो काज ढोरी देखा? हे, ढोरी कली देखबै ले? हाँ, ढोरी कली देखबै ले? देखी देखी। हे, चल घर में, शादी नहीं करे के, रिश्ता नहीं करे के। नहि करब। हे, गिरल खानदान अछि। लड़का वाला के मजा के दूरा पर बेइज्जती करा, बेइज्जती करा। कारी लड़का है, पसंद कर हम गरीब छली तै लऽ के हैं। गरीब छलै कि अहाँ गर्दन कटै छलियै? हम तखने दुनू कहलियै हन जे केहन लड़का के उठा के अनलक है। हमरा नहि संस्कार पसंद छलै करलक। खपरी पेन के। कहली पढ़ल लिखल है, मरुआ गहूम समझदार मरुआ के होतै। फेटै छलै। बाप रे बाप, बेटी के देखो हम बचा मामा जी, लेलहुँ। भली तू भीख मांगा घर में हमरा बहन के दऽ दियौ। चलू, हम एहन बियाह नहि करब। लड़का मुँह कान वाला आ सुनू ने, हम अपने खोज के बियाह करब। जहने गोर छै तेहने गोरा। ठीक छै, चलू अहाँके बात करब।